एतऽ एलाके बाद हम जे छै ने एकटा अलग दुनियामे चलि आयल छी, कियाकि जे चीज सब अपने सब पिक्चरमे देखै छलियै ने, ई हँसी वादियाँ, ई खुला आसमां, ई झरना, ई पहाड़, ई खूबसूरती, मंत्रमुग्ध भऽ गेल छी। आइ अहाँ सब गोटे के हम लऽ के एलहुँ हन जे एशिया के सबसँ छोट अट्रैक्शन पॉइंट छै ताहिठाम। जतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। अहाँ सब गोटे देख सकै छी अखन पहुँच चुकल छी इको पॉइंट पर। एतऽ ओहिठाम से पूरा मतलब चलैत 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 ट्रैकिंग करैत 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 पूरा एहि जगह घुमि कऽ और फिलहाल अखन हम जे छै ने एहि जगह पर पहुँचलियै। हम हनीमून पॉइंट पर पहुँच गेलियै हन। एतऽ देखै छियै एतऽ जेना नाम छै ओहि हिसाब से जगह केहन छै। नमस्ते मिथिला, प्रणाम मैथिल। हम प्रकाश अहाँ सब मिथिलावासी के स्वागत कर रहे हैं मिथिला ग्लोरी के एक नवका सुंदर सन मैथिली ब्लॉग में। आइ अहाँ सब गोटे के हम लऽ के एलहुँ हन जे एशिया के सबसे छोट आ महाराष्ट्र के जे टॉप 5 में से जे एकटा टूरिस्ट अट्रैक्शन पॉइंट छै ताहिठाम। जी हाँ, माथेरन के बात कर रहलहुँ। और जे गोटे महाराष्ट्र में रहैत हुनका पता है कि माथेरन अखन बारिश के टाइम में घूमे के लेल कते परफेक्ट जगह छै। और जिनका नहीं पता होगा हुनका बता दी महाराष्ट्र के जे टॉप 5 जे टूरिस्ट अट्रैक्शन पॉइंट छै फिलहाल बारिश में, ओहिमे सबसे टॉप पर आबै छै माथेरन। कियाकि एतऽ जे छै ने प्राकृतिक भंडार छै, जेनाकि एतऽ जेबै पूरा पहाड़ पर्वत झरना एते सुन्दर लागै छै ने, ऊपर से बारिश होइत रहै छै अखन रिमझिम रिमझिम वाला, बहुत परफेक्ट जगह छै बारिश के लेल। जे गोटे महाराष्ट्रमे रहै छी और हुनका अगर एतऽ आबैके यऽ तऽ अहाँके छै ने सेंट्रल लाइनके ट्रेन पकड़ऽ पड़त दादरसँ। अगर मुम्बई साइडसँ अगर अहाँ आबि रहलियै हँ तऽ जे दादरसँ करजतके ट्रेन जाइ छै ओ ट्रेन अहाँके पकड़ऽ पड़त। और हमरा पीछा अहाँ अखन देख रहलियै नेरल जंक्शन, जे करजत से 2-3 स्टेशन पीछे आबै छै ओहिठाम उतरैके छै। हम अखन नेरल उतरि चुकल छी और नेरल उतरलाके बाद छै ने अखन टॉय ट्रेन बंद भऽ गेल छै, तऽ एतऽसँ हम टैक्सी लेवला छी। जे टैक्सी हमरा एतऽसँ 100 रुपैआमे माथेरन छोड़ि देतै। चलू बेसी देर नहि करैत अहाँ सब मिथिलावासीके लऽ कऽ चलै छी और प्राकृतिकके जे सौन्दर्य छै, प्राकृतिकके जे खजाना छै ओकरा देखाबै छी, ओहो अपन मातृभाषा मैथिलीमे। तऽ चलू बहिन जानकी के नाम संगे ब्लॉग के शुरुआत कर रहल। अहाँ सब देख सकै छी अखन माथेरन पहुंच चुकल छी और देख सकै छी टैक्सी पॉइंट छै। अगर अहाँ आबै छी तऽ अहाँके पिकअप और ड्रॉप जे छै ने इएह पॉइंट से होइ छै, तऽ एकरा ई जगह के अहाँ याद राखब। और ई सामने अहाँ सब देख सकै छी ई जे छै ने मेन एंट्रेंस छै, एहिठाम से एंटर करबै। सामने देख सकै छी टिकट काउंटर छियै और एतऽ चलू सबसँ पहिले छै ने टिकट लैके छै जे एंट्री। अहाँ सब मैथिल देख सकै छी माथेरन में प्रवेश कऽ चुकल छी। एतऽ एंट्री चार्ज एतुका छै ने 50 रुपया छै जखन अहाँ एंट्री करबै नमहर लोकके लेल, और जे बच्चा आबै छथिन साथ में हुनका लेल 25 रुपया एंट्री चार्ज। एंट्री के लगभग एतऽ लगभग अहाँके 8 से 10 किलोमीटर के जे ट्रैकिंग छै से करऽ पड़त। एतुका मेन अट्रैक्शन छै जे 12-13 गो एतऽ जे पॉइंट छै, जेनाकि अलेक्जेंडर पॉइंट भऽ गेल, हनीमून पॉइंट छै, ताहिके बाद लेक छै, बहुत सारा एतऽ पॉइंट छै जेकि अहाँके हम आगे वीडियो में एक्सप्लोर करब। तऽ एतऽ ओहि पॉइंट पर जाइके लेल अहाँके 3-4 टा ऑप्शन यऽ। सबसँ पहिला ऑप्शन छै एहिठाम जे अहाँ टॉय ट्रेन जे एहिठाम चलै छै छोटका रेल, जे सेंट्रल रेलवे के रेल छै, अहाँ ओहिसँ कऽ सकै छी। लेकिन ओहो जे छै ने अहाँके जे फर्स्ट क्लासके टिकट छै ओ अहाँके लगभग 350 रुपैआ छै। और ओ अमन लॉज जे एहिठाम सामने अहाँके हम देखायब ओतऽसँ चालू होइ छै और एकटा माथेरन जे लास्ट स्टॉप छै ओतऽ तक जायब। लेकिन ओकरा बादो अहाँके छै ने 3 से 4 किलोमीटर ट्रैकिंग करऽ पड़त, तखने अहाँ जते भी पॉइंट छै तकरा कवर कऽ सकै छी। ओकरा अलावा दोसर ऑप्शन अहाँ पासमे यऽ, एतऽ छै ने घोड़ा सब अहाँ सब देखलियै कते चलि रहलै हन, अहाँ ओहिसँ जते भी पॉइंट छै सबटा कवर कऽ सकै छी। मुदा ओकर चार्जेस जे छै ने अहाँके 600 से 700 रुपया एक आदमीके पड़त। लेकिन हँ, अगर अहाँ जते बार्गेनिंग करबै आब जे छै ने अहाँके डिस्काउंटो भेटै छै पूरा पॉइंट्स कवर करबाक लेल। तेसर अहाँके तऽ छै ने हाथ गाड़ी चलै छै, और हाथ गाड़ी छै ने ओकरो अहाँके लगभग मोरलेस वएह रहै छै, एक आदमी लेके ओहिमे बैस सकै छी और ओकरो चार्जेस जे छै ने अहाँके लगभग 600 से 700 रुपया पड़त। और चौथा जे ऑप्शन जे छै जे सबसँ बेस्ट 90% जते टूरिस्ट आबै छथिन से यूज करै छथिन, ओ चरण बाबूके 11 नंबरके टैक्सी छै, ताहिसँ सब गोटे जाइ छथिन। तऽ हमहूँ सब जे चौथा ऑप्शन छै सएह सिलेक्ट केलहुँ हन और चरण बाबूके टैक्सी जे 11 नंबरके छै ओहिसँ ट्रैकिंग स्टार्ट केलहुँ हन और जतेक पॉइंट यऽ ओकरा चलिके कवर करब। ई अहाँ सब गोटे देख सकै छी अमन लॉज से जस्ट पहिले एतऽ जे टॉय ट्रेन चलै छै ओकर टिकट काउंटर छै। और जेनाकि अहाँ सब गोटे कहलहुँ जे फर्स्ट क्लासके टिकट छै ओ 350 रुपैआ छै और जे सेकंड क्लास के टिकट छै ओ 50 रुपैआ के होइ छै। ई अहाँ सब गोटे देख सकै छी एहिठाम ट्रेन के छै ने टाइम टेबल देल गेल छै। हरदम ट्रेन नहि छै, लगभग आधा एक घंटा में एगो ट्रेन छै। अगर अहाँ सब गोटे ट्रेन से जाइ छी तऽ देख सकै छी ई पहला पॉइंट छै, एतऽ से अहाँ ट्रेन पकड़ि सकै छी। तऽ अहाँ सब गोटे देख सकै छी ई अमन लॉज छियै और अहाँ जे छै ने जे टॉय ट्रेन छै से चलै छै। छै तऽ बहुत सारा लोक सब ठाढ़ छथिन जे कि ट्रेन से जेथिन, लेकिन अहाँ सब ओहू कात देख सकै छियै जे मोस्टली लोक छथिन से चलिए के जाइ छथिन। चलू हमहूँ सब एतऽसँ चलिए के जाइ छियै। एतऽ चलियो के जाइके दूटा रस्ता छै, एकटा छै ने जे नॉर्मल इंसान छै घोड़ा गाड़ी सब छै ने ओहि दऽ के जाइ छै, आ दोसर देख छी ट्रैक छै ट्रेन वाला। लोक एहि दऽ के जेनाइ प्रेफर करै छै, कियाकि ई जे छै ने सीधा जाइ छै। ओ जे रोड वाला रस्ता छै ओ कनि टेढ़ टूर छै, जेकर डिस्टेंस जे छै ने ज्यादा भऽ जाइ छै, दूरी ज्यादा भऽ जाइ छै। ताहि लोक जे छै ट्रेनके ट्रैक से पकड़ि जाइ छै, कियाकि एहिसँ नजदीक होइ छै। आओर अहाँ सब गोटे देख सकै छियै, ई माथेरनके नक्शा देल गेल छै आओर ई नक्शा अहाँके हरेक पॉइंट पर लगभग 100-200 मीटर पर अहाँके हरेक जगह देखै लेल भेटत, जाहिके माध्यमसँ छै ने अहाँ पूरा माथेरन एहिठाम घुमि सकै छी। अहाँ सब गोटे देख सकै छी, लगभग 1-1.5 किलोमीटर ट्रैकिंग केलाके बाद हम अखन पहुँच चुकल छी माहिरा पॉइंट पर। ई सबसँ पहला पॉइंट छियै। अहाँ सब गोटे हम नीचा लऽ के चलै छी आओर नीचामे छै ने एतुका जे खूबसूरती छै, ओकरा अहाँ सब गोटे डिस्क्राइब कऽ हम देखबै छी। तऽ अहाँ सब मैथिल देख सकै छी, हम पहुँच चुकल छी अखन माहिरा पॉइंट पर, जकरा डेवलप केने छै MMRDA। आओर माहिरा पॉइंट के खूबसूरती अहाँ सबके देख सकै छी, अखन कते सुंदर ई लागि रहल है, जेकि फिलहाल अगर खूबसूरती अखन नहि देख पाबि रहल, कियाकि एतऽ देख सकै छी पूरा कुहेस लागल छै। आओर कुहेस लागै के कारण ई छै कि एतऽ बहुत पानि भऽ रहल है। एक से एतऽ सामने पूरा पहाड़ छै, अहाँके पूरा झरना देखैके लेल भेटत। एते सुंदर हरा भरा एतऽ लागत ने, जकर जवाब नहि छै। तऽ ओना तऽ हम आइ जे छै ने एक दिनका ट्रिप के लेलहुँ, लेकिन अगर अहाँ सब गोटे केओ जेनाकि 2 या 3 दिन के लेल आबै छी अपना दोस्त संगे, चाहे कोनो फैमिली मेम्बर संगे, तऽ अहाँके छै ने रुकैके लेल जगह चाही। आओर माथेरन एहन जगह छै, सबसँ बढ़िआँ इएह चीज एहिठाम लागल हँ कि एतऽ जे छै ने रुकैके लेल बहुत सुन्दर व्यवस्था कयल छै। अहाँके हरेक जगह छै ने होटल भऽ गेल, विला भऽ गेल, लॉज, सबटा अवेलेबल छै। आओर ओहो जे छै ने अहाँके पूरा बजटमे रहत। जेनाकि अगर हम लॉज सबके बात करू तऽ अहाँके लगभग लॉज जे छै ने 500सँ स्टार्ट भऽ जाइ छै। आओर बाँकी होटल अहाँके जे रिक्वायरमेंट रहए आओर जते बजट रहत, ओहि हिसाबसँ बहुत सुन्दर सुन्दर लग्जरियस होटल सब आओर विला सब छै, ओहिठाम अवेलेबल छै। एकटा देख सकै छी ओहिठाम अहाँ सबके, ओकरे एग्जाम्पल छै, कते सुन्दर विला छै। ई स्टे करैके लेल सबसँ बेस्ट ऑप्शन छै, जे कि हमरा एहिठाम बहुत सुन्दर लागल। अहाँ सबके देख सकै छी, अखन जे छै ने हम माथेरनके जे मेन मार्केट छै ताहिमे छी। एहिठाम जे छै अहाँके जे भी जरूरतके सामान छै, अहाँके सबटा भेटत। प्लस होटल वगैरह छै एहि सबमे बहुत छै एरियामे। आओर जे भी खाइ पियैके सामान चाही, कोनो भी जे बेसिक चीज अहाँके चाही, एहिठाम सबटा उपलब्ध छै। तऽ अहाँ सब मैथिल देख सकै छी, हम पहुँच चुकल छी जे माथेरनके मेन स्टेशन छै ताहिठाम। आओर अहाँ जे एतऽ छै ने टॉय ट्रेनसँ आबै छै, तऽ टॉय ट्रेन अहाँके आबि कऽ रुकै छै। आओर अखन फिलहाल हमर हाइट देख सकै छी अहाँ सब गोटे, लगभग हम अखन कते 803 मीटर जे छै ने हाइट पर छियै। आओर एहिठामसँ अगर अहाँ टॉय ट्रेनसँ आबै छियै, चाहे पैदल चलि कऽ आबै छियै, लगभग अहाँके एतऽसँ 4 किलोमीटर छै ने ट्रैकिंग करऽ पड़त, जे आगे जते पॉइंट्स छै ओकरा कवर करैके लेल। तऽ चलू, संगे संग ओ सबटा पॉइंट्स कवर करै छी। आगू बढ़ै से पहिले अहाँ सब मैथिलके एकटा बात बतबैके लेल चाहै छी। जखन कखनो भी अहाँ एहिठाम आयब तऽ एकटा चीजके ख्याल राखब, एहिठाम बानर सब बहुत छै। ओना ओसब बदमाश नहि छै, किछु करै नहि छै, लेकिन अगर अहाँके हाथमे कोनो खाइ पियैके सामान देखत तऽ ओसब एक्सपेक्ट करै छै कि ओकरा सबके अपने सब गोटे दऽ दियौ। इनकेस अगर नहि दै छियै तऽ ओसब छै ने छीनैके कोशिश करै छै। तऽ अगर किनको हाथमे कोनो सामान रहए खाइ पियैवला तऽ दऽ देल करबै, किएकि ओकर लाइव एग्जाम्पल अहाँ सब गोटे देख सकै छी। माजाके बॉटल बन्दर जे छै ने एकटा लड़कीके बैगसँ निकालि कऽ, देख सकै छियै कते मस्त लागै छै। ट्रेनके आयल छै, ई खुदसँ खोलि कऽ आओर पी रहल है, एन्जॉय कऽ रहल है। ई जे टॉय ट्रेन के लास्ट स्टेशन या माथेरन, एहिठाम बहुत सुंदर एकटा सेल्फी पॉइंट बनायल गेल छै। और मेक इन इंडिया के जे शेर वाला लोगो छै, जकर स्टैचू बहुत सुंदर एहिठाम बनायल गेल छै। केओ गोटे अगर एहिठाम आबै छी तऽ प्लीज सेल्फी लेब और हमरा टैग केनाइ नहि बिसरब। माथेरन स्टेशन से आगू बढ़लाके बाद कनि दूरमे अहाँके तऽ एकटा गार्डन भेटत और बहुत सारा छोट छोट पॉइंट छै, जाहिमे एकटा ई देख सकै छियै खंडाला पॉइंट सेहो छै। तऽ एहि पॉइंट पर हम नहि जायब, कियाकि आगे जे बड़का पॉइंट सब छै ने, ओतऽ जायमे बहुत टाइम लगतै। तऽ चलू, पहिले ओहिठाम चलै छी। माथेरन स्टेशन जे छै ने अहाँके देखेलहुँ, जतऽ कि ट्रेन रुकै छै। ओकरा बाद जे छै ने अहाँ लगभग हार्डली 500-700 मीटर चलबै ने, ततऽ एकटा सर्कल आबै छै। और सर्कल पर देख सकै छियै, जतऽ कि पूरा पॉइंट के इंडिकेशन देल छै। देख सकै छियै, अलेक्जेंडर पॉइंट भऽ गेल, तऽ रामबाग छै, रिटेल चौक भऽ गेल, बिग चौक भऽ गेल, 13 हिल भऽ गेल और मॉड्यूलस नो पॉइंट भऽ गेल। ओकरा बाद अगर अहाँ एहि देखबै एहिठाम एतऽसँ अगर हम एहि कात एहि साइड जाइ छियै तऽ देख सकै छियै एतऽ इको पॉइंट जे छै, जे मेन पॉइंट सब छै। इको पॉइंट भऽ गेल, तकर बाद पुलिस स्टेशन एम्हरे छै, तकर बाद लुइसा पॉइंट भऽ गेल, हनीमून पॉइंट भऽ गेल और जे मलंग पॉइंट जे छै। तऽ ई जे छै ने मेन सर्कल छै। अहाँके जे जे पॉइंट्स कवर करैके, मोस्टली लोग जे छै ने अहाँके ई पॉइंट जे छै ने मेन पॉइंट छै एहि कात, तऽ वएह देखै लेल जाइ छथिन। और अगर चाही तऽ अहाँ ओहुका जा सकै छी। अहाँके ऊपर डिपेंड करैए अहाँ कते टाइम यऽ और कते अहाँ एक्सप्लोर करैके लेल चाहै छी। तऽ चलू, हमहूँ सब अहाँके चलै छी। इको पॉइंट जेना भऽ गेल, ई पॉइंट सब कवर करै छी। ओकरा बाद अगर जाय कालमे अगर टाइम बचतै तहन अपने सब अहूँ चलब। एकटा चीज अहाँ सबके हम बतबैके लेल चाहै छी, अगर एतऽ आबै छी तऽ प्लीज एतुका जे मैप छै, नक्शा, ओकरा सहीसँ फॉलो करू, कियाकि ई जे छै ने एकटा पूरा बुझै तरीकासँ पूरा जंगल छै पहाड़के ऊपरमे पूरा। एंड मैप फॉलो केनाइ बहुत जरूरी छै, कियाकि एतऽ जे छै ने जते पॉइंट्स अहाँ सबके हम देखेलहुँ, ओ अलग अलग जगह पर ई छै, ई नहि कि एके जगह पर छै। ताहि दुआरे मैपके फॉलो केनाइ बहुत जरूरी छै। अखन फिलहाल हम इको पॉइंट तरफ जा रहलहुँ हन एहिठुम। अहाँ सब देख सकै छी, अखन पहुँच चुकल छी इको पॉइंट पर। एतुका जे छै ने वातावरण एते छै, चारू तरफ से अहाँ देख खूबसूरत लागि रहल है और एतऽ बहुत एंजॉय कर रहे लोग सब। ओना एकर नाम तऽ छै इको पॉइंट, जे मतलब ई भऽ गेलै एहिठाम आवाज जे छै ने चारू तरफ गूंजै छै, लेकिन एकर खूबसूरती देख कऽ पूरा एकर कायल भऽ गेल छी हम। वाकई बहुत खूबसूरत पॉइंट छै ई। लेकिन जे केओ भी गोटे एहिठाम आबै छी प्लीज केयरफुली आउ, एतऽ हवा बहुत तेज चलै छै, स्पेशली बारिशके टाइममे अगर अहाँ आबै छी तऽ। आओर अगर अहाँ सब केओ गोटे आबै छी तऽ प्लीज अहाँ फोटो आओर वीडियो लैके चक्करमे बेसी आगे तक नहि जाउ, कियाकि एतऽसँ जे चीज उधियाइ छै ने नीचाँ रुकबे नहि करै छै। देखैके लेल छै ने बहुत सुन्दर छै, अहाँ सब गोटे देख सकै छियै कते लोक एन्जॉय कऽ रहल है एहिठाम। हनीमून पॉइंट पर पहुँच गेलियै हन, एतऽ देखै छियै एतऽ जेना नाम छै ओहि हिसाबसँ जगह केहन छै। अहाँ सब गोटे देख सकै छियै एखन पहुँच चुकल छी हनीमून पॉइंट पर। लेकिन जे कहावत छै अपना सबमे कि नाम बड़े और दर्शन छोटे, वएह वाला बात भऽ गेलै। जेहन सुन्दर नाम छै कराल चुकल देख सकै छियै केहन छै, मतलब कोनो जोकरक नहि छै हनीमून पॉइंट ई, कियाकि एतऽ किछु छैहे नहि ओहन। छोट छै एतऽ देखै छियै तऽ बना देने छै चबूतरा जकाँ, बस ओतऽ लोक आबि कऽ एन्जॉय कऽ रहल छै। इको और हनीमून पॉइंट कवर केलाके बाद हम अखन पहुँच चुकल छी मलंग पॉइंट पर। और जेनाहिते एकर नाम छै मलंग, एतऽ आबि कऽ हम पूरा मलंग भऽ गेल छी, कियाकि इहो पॉइंट बहुत ही ज्यादा खूबसूरत छै। एहिठाम नेचर के जे खूबसूरती छै ओकर भगवान के बहुत बड़का वरदान देल गेल छै। देख सकै छियै एतुका जे सिनेमैटिक व्यू छै कते खूबसूरत लागि रहल है, ओकर जते प्रशंसा करियौ तऽ बहुत कम छै। हम एतऽ लगभग आधा पौने घंटा बैसलहुँ हन और ओकरा बाद छै हमरा एतऽ सेटिस्फेक्शन भेटल हँ, सुकून भेटल हँ, ओ हम बता नहि सकै छी। लाइफमे पता है इहो एडवेंचर सब केनाइ बहुत जरूरी छै, कियाकि एकटा एकटा पता यऽ अलग एक्सपीरियंस होइ छै एहि सबसँ। तऽ अहाँ सब मैथिल देख सकै छी हम अखन पहुँच चुकल छी लुइजा पॉइंट। और लुइजा पॉइंट कोन चीजके लेल फेमस छै देख सकै छी पूरा डिटेल्समे लिखल गेल छै। और ई one of the best point of Matheran छै, कियाकि एहिठाम जे छै लगभग अहाँके 4-5 टा पॉइंट एके जगह पर भेटत, जेकि काफी खूबसूरत छै। तऽ चलू सङ्गे सङ्ग सब गोटे एहि खूबसूरतीके आनन्द लै छी। अहाँ सब गोटे देख सकै छी तऽ सामने जे छै ने इको पॉइंट छै और हनीमून पॉइंट जे देखै छलियै ओहो सामने छै। और ओतऽ से बुझियौ यानी कि हमसब पूरा ओ रास्ता जे देख रहल ओतऽ ओतऽ चढ़ल छलियै हमसब पहाड़ पर, ओहिठाम से पूरा मतलब चलैत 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 ट्रैकिंग करैत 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 पूरा एहि जगह घुमि कऽ और फिलहाल अखन हम जे छै ने एहि जगह पर पहुँचलियै। लेकिन एहि जगहके खूबसूरती अहाँ सब गोटेके हम देखा रहलहुँ कते खूबसूरत छै, एकर जते प्रशंसा करी ने बहुत कम छै। एक्सट्रीम अगर अहाँ सामने आबिके तऽ विटनेस करू एहि जगहके, एकटा अलग सुकून एकटा अलग मजा भेटत अहाँ एतऽ अयलाके बाद। देख सकै छियै कते लोक आयल छै, स्पेशली आइ जे वीकेंड छै, वीकेंड पर मतलब एनाहिते लोक एतऽ बाहरसँ बुझलियै कते एन्जॉय करैके लेल निकलै छै। एतऽ अयलाके बाद हम जे छै ने एकटा अलग दुनियामे चलि आयल छी, कियाकि जे चीज सब अपने सब पिक्चरमे देखै छलियै ने, ई हँसी वादियाँ, ई खुला आसमान, ई झरना, ई पहाड़, ई खूबसूरती, मन्त्रमुग्ध भऽ गेल छी हम एहिठाम अयलाके बाद। कियाकि ई सबटा चीज छै ने हम एक्चुअलमे एक्सपीरियंस कऽ रहलहुँ, एक्चुअलमे एहिठाम हम छै ने पूरा देख रहलहुँ हन। आओर ई सब देखलाके बाद जे छै ने हम पूरा निःशब्द भऽ गेल छी। एतऽ जते भी पॉइंट छै ओहिमे से अगर हमरा पूछी सबसँ बेस्ट पॉइंट कोन छै, सबसँ बेस्ट पॉइंट इएह छै। कियाकि एतुका नजारा देख सकै छी, एतऽसँ छै ने चारू बगल छै ने अहाँके एते सुन्दर एते खूबसूरत देखायत ने जेकर जवाब नहि छै। तऽ सबसँ बेस्ट हमरा इएह पॉइंट लागल, जते भी 10 12 14 पॉइंट छै ओहिमे सँ। तऽ अहूँ सब गोटे अगर आबै छी तऽ एहि पॉइंट पर जरूर आयब। अगर अहाँ चाहै छी अहाँके मेमोरी बढ़िआँ बने ओहिके लेल अहाँके पॉइंट पर आबैए टा पड़त। अहाँ सब गोटे देख सकै छी अखन पहुँच गेल छी लॉर्ड्स पॉइंट। एतुका देख सकै छी की की फीचर छै, तऽ कोन कोन चीज अहाँ एक्सप्लोर कऽ सकै छी। छत्रपति शिवाजी महाराज के स्टैचू छै, कलावंती फोर्ट छै, प्रबल फोर्ट छै, शेर के गुफा छै, आदिवासी के गाँव छै एहिठाम, लुइजा पॉइंट छै, इरसाला छै और I love Matheran. और एक चीज अहाँ नीचा में तो पढ़ि सकै छियै, ये नज़ारे देखना भूलना नहीं, अभी नहीं तो कभी नहीं। एक्चुअली हमहूँ इएह कहै वला छलहुँ कि अखन माथेरन आबैके छै ने सबसँ बेस्ट टाइम छै बारिशमे, मानसूनमे आबैके। तऽ अगर अहाँ मुम्बई महाराष्ट्रमे रहै छी तऽ अहाँ सब गोटेसँ हम रिक्वेस्ट करब कि प्लीज एक बेर अहाँ बारिशमे माथेरन जरूर आउ, कियाकि अखन जे नजारा छै ने ओ अहाँके बादमे देखैके लेल नहि भेटत। ताहि दुआरे तऽ लिखल छै बहुत सुन्दर, अभी नहीं तो कभी नहीं, अगर अखन नहि तऽ कखनो नहि। तऽ जल्दी आउ माथेरन, कियाकि माथेरन अहाँ सब गोटेके वेट कऽ रहल है। तऽ हम लॉर्ड पॉइंट पर तऽ अखन आबि गेल छी, लेकिन एतऽ छै ने अखन बारिशके वजहसँ एतुका जे नजारा छै ने से नहि देख पाबि रहलियै हँ। देख सकै छियै सुन्दर पाछाँमे कते सुन्दर मन्दिर बनल छै और मन्दिर जे छै ने भगवान शिवके छै। और हम ट्राई करब कि अहाँ सब गोटेके अंदर लऽ जाके जे भगवान छथिन हुनकर दर्शन सेहो कराबी। अखन हम मंदिर में प्रवेश कऽ चुकल छी और एहिठाम महादेव के जे पिसरनाथ अवतार छै हुनकर पूजा कयल जाइ छनि। महादेव पिसरनाथ जे माथेरन के कुल देवता, जेनाकि अपना सब गाँव में भगवती भऽ गेल, चाहे ढिबारो स्थान होइए हरेक गाँव में, ओनाहिते एहिठामक लोक हिनकर पूजा करै छनि। एहिठाम अहाँ सब गोटे देख सकै छियै भगवान महादेव संग संग माँ पार्वती और जे बसहा छथिन सेहो विराजमान छथिन। और ई मंदिर के खूबसूरती अहाँ सब गोटे देख सकै छियै, कते सुंदर से एकरा बनायल गेल छै। जाहि हिसाब से ई एकटा बुझियौ ने पर्यटक स्थल पर पहाड़ी एरिया में जेना घर होइए, अहाँ हिसाब से एहिठाम मंदिर के निर्माण सेहो कयल गेल छै, जेकि काफी खूबसूरत लागि रहल है। लगभग 5-6 घंटा घुमलाके बाद पूरा ट्रैकिंग एतऽ जते भी ऑलमोस्ट जे नोन पॉइंट छै, जे बहुत फेमस छै, विख्यात छै, ओकरा हम कवर कऽ लेलहुँ हन। और जे सबसे लास्ट पॉइंट छै सिडलॉट लेक, जतऽ हम आब जकरा हम आब कवर करैवला छी। एक्चुअली ई पॉइंट जे छै ने सबसे नजदीक छै, लेकिन हम एकरा सबसे लास्टमे कवर करल, कियाकि हम नहायवला सेहो छी। नहेलाके बाद लगभग अगर 4-5 घंटाके जे ट्रैकिंग छलै से भेनाइ पॉसिबल नहि छलै, ताहि दुआरे जे छै ने एकरा सबसे लास्टमे हम कऽ रहलहुँ हँ। तऽ सिडलॉट लेक जे छै ओकरा एक्सप्लोर कऽ रहलहुँ हँ। तऽ चलू सब गोटे और सिडलॉट लेक के एकरा एक्सप्लोर। कते सुन्दर माहौल छै, जेना गाँव सबमे नहि आबैए दमकल सबमे पानि गिरै छै तेनाहिते होटल छै। और एहिसँ सुन्दर मूवमेंट कतौ नहि हो सकै छै। कते लोक सब एन्जॉय करै सब गोटे हम देखा रहलहुँ। अहाँ सबके देख सकै छियै एखन लोक कते एन्जॉय कर रहल, ऊपर लोक और देख रहल है। एहि दुआरे अहाँ सब गोटे कहै छी, अगर मुम्बई महाराष्ट्रमे रहै छी तऽ प्लीज अहाँ सब गोटे एहि जगह पर एक बेर जरूर आउ और एतुका जे वातावरण छै, एटमोस्फेयर छै, एकरा एन्जॉय करू। मजा आबि रहल है। तऽ एहिके संग अपन उसका मैथिली ब्लॉग खत्म कर रहलहुँ। आशा करै छी अहाँ सब मैथिलीके ब्लॉग बहुत नीक लागल हैत। अगर नीक लागल तऽ प्लीज हमरा सपोर्ट करू, जतेक कऽ सकै छी मिथिला ग्लोरी यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करू, सब संगे शेयर करू। और जे हमर इसका मैथिली ब्लॉग छै, चाहे कोनो भी अहाँ ब्लॉग कोनो भी अहाँ प्लेटफॉर्म पर देख रहलियै तऽ प्लीज ओकरा लाइक करियौ। तऽ चलू अभी उम्मीदके संग अपन उसका वीडियो खत्म कर रहलहुँ। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।